आजुक मैथिली कार्यक्रममे अहाँक स्वागत कहि रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि पढ़ने छलहुँ वा एना कहियो सीखने छलहुँ हेँ जे याकूबक जिनगी एकटा नीक जिनगी बनि गेलैक। एना कहियो कि याकूब अपन प्रार्थनाक जिनगीमे आगाँ बढ़ि गेलाह आ खूब ऊँचाइ पर चढ़ैके दिस सेहो ओ अग्रसर भऽ गेल छलाह। इब्राहिमक पोता याकूब अपन प्रभुक पहचान गेलखिन और कहलखिन जे प्रभुक सन्मुख हम किछु नहि देखलहुँ हेँ, मुदा अब हम प्रभुक सन्मुखसँ देख चुकल छी, तैँ अब हम पिताक संग चलैवला मनुख बनि गेलहुँ हेँ। याकूब अपन एसावसँ भेँट करैत छथि, जे हुनक अपन जे भाय रहनि, जकरासँ हुनका विवाद रहनि, हुनकासँ भेँट करबाक लेल ओ चलैत छथि। देखियौ, एहि अध्यायके इएह मुख्य बात अछि। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी आर आउ एकटा छोट प्रार्थनाके साथ आरम्भ करै छी। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, आजुक दिन प्रभु विशेष रूपे अहाँ हमरा आशीष दिअ, हमर श्रोता भाइ बहिनके अहाँ आशीष दियौ प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका जिनगीमे जतेक विवाद अछि ओ सबटा विवाद खतम भऽ जानि आ हुनक जिनगी प्रभु शान्तिसँ भरि जानि। प्रभु यीशु मसीहके शान्तिसँ हुनक जिनगी भरैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। तहन आउ आगाँ बढ़ी तऽ बड्ड नीक होइत। जँ हमरा लोकनि याकूबक जिनगीके देखब तऽ पायब जे ओ अब बिल्कुल एकटा बदलल मनुख भऽ गेल छलाह। जेना हमरा लोकनि पहिल अध्यायमे एहिसँ पहिने जे करने छलहुँ अध्ययन, ओहिमे हमरा लोकनि देखलियै जे हुनका जिनगीमे एकटा परिवर्तनक हिसाब भऽ गेल छनि। एना कहियो को एकटा परिवर्तित मनुख बनि गेल छथि। आर याकूब अपना आँखिसँ जहन एहि बातक देख लेलखिन कि आब प्रभु हमरा संगे छथि, तहन हुनका विश्वास भऽ गेलनि कि प्रभु अपन वाचामे बड्ड सच्चा छथि, बड्ड सत्यक ऊपर चलैवला छथि। एहि बातक सेहो विश्वास अब याकूबके भऽ गेलनि। तहन आउ एहि पोथीके एना कहियो एहि अध्यायके 33 अध्यायके 1 पदके जँ हमरा लोकनि देखी तऽ बड्ड नीक होइत। आर याकूब आँखि उठा कऽ देखलखिन जे हुनक भाय एसाव 400 लोकक संग लऽ कऽ एम्हरे आबैत रहथि। मुदा ओ अपना धियापुताके अलग अलग बाँटि कऽ हुनका एना कहियो सौंप देलखिन। एहिमे हुनक ई बात देखाइ पड़ैत अछि जे हुनका एहि बातक विश्वास भऽ गेलनि कि याकूब जे छथि आब अपना जिनगीमे परिवर्तन चाहैत छथि। ई पहिल पदसँ हमरा लोकनि एहि बातक संकेत देख रहल छी। एहिमे हुनक पत्नी राहेलक सेहो बड्ड नीक एना कहियो कि इच्छा रहनि कि हमर पति आब नीक मनुख बनैके इच्छा राखैत छथिन। याकूब अपन परिवारक अलग करऽ चाहैत रहथि, तैँ ओ एक दोसरके अलग अलग देखलखिन। ओ सबसँ आगाँ अपन सेविकाके धियापुताके राखलखिन आर तकरा बाद ओ लियाके धियापुताके राखलखिन आ तकरा बाद ओ राहेलक यूसुफके राखलखिन। 32 अध्यायके दोसर पदमे ई बात लिखल गेल छैक। ओ स्वयं बुझि गेलखिन कि अब हमरा अपन भाइसँ मिलबाक अछि, मुदा एहिके पहिने हुनकासँ भेँट करथिन सब तरहक इंतजाम ओ करैत छथिन। मुदा जँ हुनका मोनमे कोनो तरहके भयो रहनि तकरो ओ इंतजाम करैत छथिन, इहो एहिठाम देखाइ पड़ैत अछि। आ ओ स्वयं हुनका सबसँ आगाँ बढ़ि गेलाह आ 7 बेर भूमि पर गिर कऽ भूमिके चुमलखिन। तहन ओ अपन भाय एसावक लग पहुँच गेलखिन। 33 अध्यायके 33 पदमे हमरा लोकनि एहि बातके पढ़ि सकलहुँ हेँ। एना एहिठाम देखियौ कतेक महान घटना याकूबक जिनगीमे घटैत अछि, किएक तऽ जे भाइसँ हुनका पटैत नहि रहनि, पटरी नहि खाइत रहनि, देखियौ वएह भाइके लेल अब ओ ललायित छथि, मुदा ओ ओतऽ बढ़ि कऽ प्रेम करैत छथि। आब एहिठाम जे हृदय प्रस्तुत कयल गेल अछि, जे एहिठाम प्रेम प्रस्तुत कयल गेल अछि, ओ अछि याकूबके प्रेम। किनका प्रति? तऽ अपन जेठ भाय एसावक प्रति। एक नमहर एना कहियो जुदाईक बाद दोनो भाय मिलै छथि, तहन बुझियौ ई कतेक नीक घटना हेतीक। अर्थात एहिठाम एकटा बड्ड नीक भावमय दृश्य प्रस्तुत होइत अछि। जँ अहूँ एहि बातक पढ़बै तऽ बड्ड आनन्दित भऽ जायब। मुदा आजुक दिन अहाँके लेल एकटा नमहर दिन अछि, एकटा पवित्र दिन अछि, एकटा महान दिन अछि जे पिता परमेश्वरक वचन अहाँ सुनि रहल छी आ सीख रहल छी, जे सचमुचमे जीवनदायी वचन अछि, अहाँक जिनगीक लेल कारगर अछि। अहाँ कोनो तरहक निराशामे जँ छी तऽ प्रभु परमेश्वर अहाँके आशीष देताह। एक गोटे कहलनि कि हम तऽ प्रभुक आशीषसँ आब परिपूरित भऽ गेल छी, मुदा हम हुनका सङ्ग चलनाइ आरम्भ कऽ देने छी। हम ओहि भायसँ कहबनि कि परिपूरीके बात तऽ अहाँ नहि करू, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखै छथि, ई बात जे अहाँ कहलियै ई बात बड्ड नीक अछि। मुदा जतेक खराबी हमरा सभक जिनगीमे अछि ओहि सभटा खराबीके पिता परमेश्वर खतम कऽ सकैत छथिन, जँ ओ खराबीके दूर करबाक इच्छा हमरा सभक हृदयमे रहतैक तहने भऽ सकैत अछि। आर एसाव याकूबसँ मिललाक लेल धौग कऽ आगाँ बढ़ि गेलाह आओर हुनका गलासँ लगा लेलखिन आओर चुम्बन लऽ कऽ आ दोनो भाय कानऽ लागलखिन। देखियौ एहिठामक दृश्य कतेक हृदय विदारक अछि। 33म अध्यायके 4म पदमे हमरा लोकनि देख रहल छी। मुदा देखियौ आब दोनो भायके हृदय साफ भऽ गेल छनि, दोनो भायके हृदय परिवर्तित भऽ गेल छनि। आब दोनो भाय एहि बातक घोषणा करै छथि कि हम एक दोसरके भाय थिकहुँ हँ, मुदा हुनकामे जे सहोदर भायके बीचमे जे प्रेम रहबाक चाही से एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। एहिठाम ई 4म पद बड्ड भावमयी अछि, जतय ई दोनो भाय गला लगा कऽ एक दोसर गोटेके प्रेम करैत छथि आ एहि अध्यायक एकटा बड्ड पैघ आ महत्वपूर्ण दृश्य सेहो अछि, जतय इब्राहिमक प्रेम एहिठाम बतायल गेल छैक। देखियौ एहिठाम ईश्वरीय प्रेमक भावमयी दृश्य देखाइ पड़ैत अछि। एहिठाम एना कहब कि एहि तरहक प्रेमक दर्शन हमरो सभक जिनगीमे भऽ सकैत अछि। याकूब अपना जिनगीमे बड्ड प्रेम करैवला आ मनुख बनैके दिशामे आगाँ बढ़ि रहल छथि। मुदा एहिठाम देखियौ हुनक परिचय एकटा नीक भायके रूपमे भऽ रहल अछि। दोनो भायमे एहि बातक परिवर्तन भऽ गेल छनि। तहन 5म पद आ 6म पद आ 7म पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि ताहू एहि तीनो पदके पढ़ि कऽ एहि बातक जानकारी प्राप्त करि सकलहुँ हँ। सचमुचमे अहाँ आब पिता परमेश्वरक प्रेममे लागल छी, तैँ अहाँ बुझि सकलहुँ हँ जे 33म अध्यायमे याकूब एकटा महान परमेश्वरक दास दिखाई पड़ैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीख रखलहुँ हँ। एना कहियौ कि सीख रहल छी, मुदा परमेश्वरक अब एकटा दासके रूपमे हुनक दर्शन भऽ रहल अछि। आर आब एसाव जेना कहियौ कि दिल सेहो परिवर्तित भऽ गेल रहनि, आब ओ अपन भायके रक्षा करऽ चाहैत रहथि। एहि बातक सत्यापन अहाँ 12म पदमे भऽ रहल अछि, तकरा अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हँ। 33म अध्यायके 12म पदमे ई बात बतायल गेल छैक। आ तहन एसाव कहलनि जे हमरा लोकनि अब चलू, मुदा हमरा आगाँ आगाँ जाय दिअ। ओ कहलखिन कि अहाँ किया घबरा रहल छी, हमरा आब आगाँ आगाँ जाय दिअ, अहाँ पाछाँसँ आयब। एहिठाम एकटा बातक संकेत भऽ रहल अछि कि एसाव अपन भाय याकूबक रक्षा करैके इच्छा राखैत रहथि, तैँ ओ कहलखिन कि अहाँ सब पाछाँ पाछाँ आयब, हमरा आगाँ कऽ दिअ। आब जहन अहाँ एहि बातक बुझि जेबै तऽ बुझबै जे कतेक महान बात ई दोनो भायके जिनगीमे भऽ गेलैक। जेना हमरा लोकनि पहिनहिए पढ़ने छलहुँ हँ कि दोनो भायके बीचमे खूब झगड़ा रहनि, मुदा एक दोसर गोटेसँ पटैत नहि रहनि। एहिके बादो देखियौ कि दोनोमे कतेक परिवर्तन भऽ गेलैक। देखियौ दोनो गोटे जहन ईश्वरक पहचान गेलखिन, प्रभु यीशु मसीहके चिन्ह गेलखिन, तहन देखियौ हुनका जिनगीमे कतेक परिवर्तन आबि गेलनि। एहि तरहक परिवर्तन अहूँमे भऽ सकैत अछि, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ एहि बातक नेह राखै छथि। तहन आउ आगाँ बढ़ू, सत्य रूपे प्रभावी बनि कऽ परमेश्वरक वचन अहाँक जिनगीमे काज करत, एहिमे सन्देह नहि थिक, किएक तऽ एहि बातक अनुभव ओहि सब आदमीके भऽ रहल छनि जे केओ प्रभु यीशु मसीहसँ नेह करैत छथि। अब याकूब आगूके दिशामे एना बजै छथि, एना कहियौ कि याकूब बता रहल छथि कि हम आगाँ की करैवला छी। आर याकूब सकुशल भऽ कऽ यात्रा करलखिन, एना कहियो कयलथि। तहन ओ आगाँ बढ़ि कऽ बतौलखिन जे आब हम कतऽ जायब। तहन देखियौ 33 अध्याय के 17 पदक अहाँ स्वयं पढ़ि कऽ देखियौ, ओतऽ एहि बातक जानकारी बतायल गेल छी। आब एहि बातक ऊपर हमरा लोकनि विशेष ध्यान नहि देलियै जे आगू की होबयवला रहैक। एहिसँ पहिने भेल रहैक आ प्रभु परमेश्वर लाबानक हृदयके एहन बदलि देलखिन जे ओ याकूबक हानि नहि पहुँचौथिन। यहू बातक संकेत हमरा लोकनि एहि पदमे देखैत छी, किएक तऽ लाबानोक हृदयमे अब परिवर्तन भऽ गेलनि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि सम्पूर्ण परिवारके अब एक डोरमे बान्हैके इच्छा राखैत रहथि। परमेश्वर एसावक हृदयमे एहन बना देलखिन जाहिसँ ओ बुझैत कि आब झगड़ा करलासँ कोनो फायदा नहि अछि, एहिसँ तऽ हमरे हानि भऽ रहल अछि। यहू बातक ज्ञान हुनका भऽ गेलनि। अब ई दोनो भाय याकूब आ एसाव बड्ड प्रेमसँ जिनगी आरम्भ करैत छथि, सेहो हमरा लोकनि एहि अध्यायमे पढ़ि सकलहुँ हेँ बा सीख सकलहुँ हेँ बा एना कहियौ कि सीख रहल छी। जँ परमेश्वरक वचन अहाँके हृदयमे काज करैत अछि तऽ निश्चित रूपेण एहि बातक अनुभव अहाँ करैत होयब। जेनाकि एक बेर हम आरो कहने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह जे क्रूस पर चढ़ि कऽ अपन प्राण देलखिन, मुदा बहुत लोकक लेल एकटा ई किस्सा कहानीक बात अछि। भऽ सकैत अछि बहुत लोकक लेल एकटा ठट्ठोके बात होइत अछि। मुदा जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि बा हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार कयने छथि बा पहिनहिएसँ हुनका उद्धारकर्ता मानैत छथि, हुनका लेल ई एकटा बड्ड पैघ बात अछि, महान बात अछि, बड्ड बड़ाइके बात अछि, बड्ड पवित्रताके कथा सेहो अछि आ बड्ड सत्यक वाचा सेहो अछि। एहिसँ ईश्वरीय प्रेम झलकैत अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ एतेक प्रेम करलखिन जे अहाँके लेल अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलखिन। आब एसावक जिनगी ठीक भऽ गेल रहनि। आब हुनका जन्मक अधिकारसँ कोनो मतलब नहि छैक, मुदा जे अधिकार हुनका खतम भऽ गेल रहनि ओहि अधिकारसँ हुनका कोनो अर्थ नहि रहनि, कोनो मतलब नहि रहनि। ओ बुझि गेलखिन कि जे इजोत हमरा भेटल अछि, आशाक इजोत, अर्थात प्रभु यीशु मसीहके वचनक इजोत, परमेश्वरक वचनक इजोत हुनका जिनगीमे अब आबि गेल रहनि। तेँ ओ एहि बातक बुझि गेल रहथि कि आब जे किछु अछि हमरा लेल परमेश्वरे छथि। मुदा हुनका प्रेममे जँ हमरा लोकनि जियब तऽ प्रभुके प्रेमसँ कहियो अलग नहि होयब, एहि बातक हम बुझि रहल छी। मुदा एहि बातक ज्ञान अब याकूबोके भऽ गेलनि आ हुनक भाय जे एसाव छलाह हुनको एहि बातक ज्ञान भऽ गेलनि। अब याकूबक जिनगीमे सब किछु नव नव भऽ गेलैक। एना कहियो एहि कारणे हुनका जिनगीमे एकटा नव जिनगीक आरम्भ भऽ गेलैक। अहूँके जिनगीमे एकटा नव जिनगीक आरम्भ भऽ सकैत अछि। नीक होइत जँ अहाँ प्रभुक संग रही, नीक होइत जँ हुनकासँ अहाँ संगे संगे चली, यहूसँ नीक होइत जँ अहाँ पिता परमेश्वरक संग चलि कऽ अपना जिनगीके आरम्भ करी। याकूब पर परमेश्वर कृपा करलखिन, एसावक ऊपर परमेश्वर कृपा करलखिन, अहूँक ऊपर पिता परमेश्वर कृपा करताह। 33 अध्यायके 18 पदमे बतायल गेल छैक, याकूब जे पदनराम सँ आयल छलाह से कनान देशक आकेम नगरीक लग कुशलतासँ पहुँच कऽ ओहि नगरीक सन्मुख डेरा डालि देलखिन। एहि बातक अहाँ 33 अध्यायके 18 पदमे देख रहलहुँ हँ। मुदा एकर मतलब ई भेल जे आब ई दोनो भाय अपना देशक दिस धीरे धीरे आगाँ बढ़ि रहल छथि। आब 19 पदमे बतायल गेल छैक जे आर भूमिके जाय भाग ओ डेरा दऽ कऽ दऽ देलखिन ओतऽ छलाह, ओ हुनका बता देलखिन कि पिता परमेश्वर अभी हम अहाँके दऽ देब। सकेमक पिता और हमोरक पूत जे ओतऽ छलाह हुनका हाथसँ 100 कसौतामे मोल लेने छलखिन। यह कहियो एहिठाम यहू बातक सेहो बतायल गेल छै जे हुनक जिनगी एकटा आदर्शक जिनगी भऽ गेल रहनि। कोनो चीज ओ नहि चाहैत रहक जे अनेरे भऽ जाइक। ई बात पिता परमेश्वरक दिससँ एहिठाम बतायल गेल अछि। एहि बातक लेल याकूबक शिकायत होइत अछि जे ओतऽ किएक रुकि गेलखिन आ डेरा बना लेलखिन, मुदा याकूबक मुख्य उद्देश्य रहनि प्रभुक बड़ाइ करनाइ। मुदा याकूबक मुख्य उद्देश्य बेतेलमे जा कऽ रुकनाइ नहि रहनि। जेना ओ बेथेल शब्दक अर्थे होइत अछि विश्वासक घर। अब याकूब शनैः शनैः प्रभु यीशुक संग चलबाक कथा करैत छथि, एना कहियो सीखैत छथि। ओ धीरे धीरे अब शनैः शनैः यीशु मसीहक संग चलनाइ आरम्भ कऽ देने छथिन, पिता परमेश्वरक संग चलनाइ आरम्भ कऽ चुकल छथिन। एहि अध्याय मे अर्थात 33म अध्याय मे याकूबक जीवनक परिवर्तनक कथा बतायल गेल अछि। ओतऽ दर्शन होइत अछि कि कोन तरहे हमरा लोकनि एकटा नव जिनगी के आरम्भ कऽ सकी आ वा कऽ सकैत छी। मुदा एहि बातक जँ सोच के चलबै तऽ हमरो सभक जिनगी मे याकूबक जकाँ एकटा परिवर्तन भऽ सकैत अछि। आब ओहिठाम जे जतऽ ओ छलाह पहाड़क ऊपर, ओते बुझि गेलखिन कि अब तऽ हमरा अपना देशक दिस जाय के अछि, तैं ओ एहि तरह के बना कऽ ओतऽ सँ चललखिन जाहि सँ ओ अपन देश कुशलतापूर्वक पहुँचैके। 33म अध्यायके 20म पदमे लिखल गेल छैक, आब ओहिठाम याकूब एकटा वेदी बनौलखिन और ओहि वेदीक नाम एले लोहे इसराइल राखलखिन, किएक तऽ ई प्रभु परमेश्वरक लेल ओ एकटा वेदी बनाबैके इच्छा हुनका मनमे पहिनहिएसँ छलनि, से ओ बना देलखिन। एहिठाम ई आखिरी पदमे अर्थात एहि अध्यायक आखिरी पदमे बतायल गेल छैक जे इसराइलक नेम पड़ि गेलैक। एहिठाम जे वेदी बना देलखिन एहिठाम इसराइलक नेब पड़ि गेलैक। एना कहियो पवित्र पोथीके बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथिन। प्रभुक अगुवाईमे एहि तरह याकूब इसराइलक नेब धऽ कऽ चलैत छथिन। जेना हमरा लोकनि पहिनहिए सीखने रहौं जे इसराइलक नेब प्रभु स्वयं याकूबेक वंशसँ राखयवला छलाह, ई काज एहिठाम भऽ गेलैक। इब्राहिमक वंश छथि, ई सब हमरा लोकनि जानैत छी। एहि वंशके हमरो लोकनि धियापुता थिकहुँ हँ। मुदा जँ एहि बातक ज्ञान नहि अछि तऽ आजुक दिन हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हँ जे हमरो लोकनि हुनके वंशक मनुख थिकहुँ हँ। किएक तऽ पिता परमेश्वर सम्पूर्ण मनुख जातिके पृथ्वी पर पसरा देलखिन, जाहिसँ सम्पूर्ण पृथ्वी पर हुनक वंशज रहैक। एना कहियो आब केओ केओ हुनका बिसरा देलखिन आ केओ केओ हुनका याद राखलखिन, ई दोसर बात अछि। इब्राहिमक सेहो वेदी बनाबैत रहथि। ओ जतऽ जतऽ जाइत रहत ओतऽ ओतऽ इब्राहिममे प्रभुक लेल वेदी बनाबैत रहथिन। ई बात इब्राहिमोक स्वभाव रहनि, मुदा इएह स्वभाव हुनक पोतामे सेहो आबि गेलनि। आब देखियौ, याकूब एहिठाम जँ हमरा लोकनि ठीकसँ देखियै तऽ पता लागैत अछि कि याकूब एकटा परिवर्तित मनुख भऽ गेल छथि। मुदा हुनक भायसँ हुनका भेँट भेलनि। जेना शुरुएमे हम अहाँसँ कहलहुँ हँ कि आजुके जे हमर विषय वस्तु छल, याकूबके हुनक भाय एसावसँ भेँट भऽ रहल छनि या एना कहियो भेँट होइत छनि। एहि बातक हमरा लोकनि जे देखलहुँ हँ कि हुनकासँ भेँट भऽ गेलै। आब दोनो भायमे मिलत सेहो भऽ गेलै। दोनो भाय खूब खुशी खुशी मिललखिन। मुदा एसावके अपना भायक प्रति की कर्तव्य अछि तकरो हुनका एहसास भऽ गेलनि। एना कहियो कर्तव्य बोध भऽ गेलनि। ओ बुझि गेलखिन कि हम अपन भायके प्रति आब की करब। एहि कर्तव्य बोधक कारणे ओ कहलखिन कि अहाँ सब पाछाँ पाछाँ चलू, हम आगाँ आगाँ चलू। मुदा एहिठाम हमरा लोकनि एकटा बात देख रहल छी कि अपन पिता इसहाकक अंतिम संस्कारमे जे भाग लेबाक लेल आबैक रहनि से ओ आयल छलाह। 35म अध्यायमे एहि बातक बतायल गेल छैक, जाहि बातक अध्ययन हमरा लोकनि बादमे करब। मुदा अब हमरा लोकनि देखैत छी कि हुनक जिनगी एकटा परिवर्तनक जिनगी भऽ गेलनि। आब ई बात जरूर भऽ गेल कि जँ अहाँके मन परिवर्तित भऽ गेल तऽ एकर अर्थ नहि लगेबाक चाही कि अहाँ खूब प्रतिष्ठित भऽ गेलहुँ, अर्थात सिद्ध भऽ गेलहुँ। एहि बातक कहियो अर्थ नहि लगेबाक चाही, किएक तऽ प्रतिष्ठा देबयवला परमेश्वर छलाह। मुदा जँ अहाँ एहि बातक बुझबै कि हम सिद्ध भऽ गेलहुँ हँ, तऽ हम कहब कि ई बात नीक नहि अछि। एहि बातसँ एना कहियो आत्मिक जिनगीके घमण्ड झलकैत अछि। आत्मिको जिनगीक घमण्ड प्रभुके पसन्द नहि छनि। तैँ अहाँ एकटा उदार मनुख, एकटा नम्र मनुख आ प्रभुसँ प्रेम करयवला मनुख बनू, तहने अहाँ एहि सब बातक तैयारी अपना जिनगीमे करि सकलहुँ हँ। यैह बातक जरूरत याकूबोक रहनि, तैँ ओ आब सब ठाम जेना इब्राहिम वेदी बनाबैत छलखिन, आब याकूबो परमेश्वरक लेल वेदी बनौनाइ आरम्भ कऽ देलखिन। आर प्रभु यीशु मसीहक आगमनक संकेत सेहो एहिठाम भऽ रहल अछि, किएक तऽ एहि बातक भविष्यवाणी एहिसँ होइत अछि कि उद्धारकर्ता एहि संसारमे अबैया छथि। मुदा ओ उद्धारकर्ता के छलाह? ओ उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह छथि। ताहि कालमे हुनक अवतरण नहि भेल रहनि, एना कहियौ कि हुनक मानव देही धारण नहि भेल रहनि। मुदा नवा नियमक किताबमे हमरा लोकनि एहि बातक अध्ययन करब जे प्रभु यीशु मसीहके देह धारण भेलनि। तैँ अहाँ बुझियौ कि पवित्र पोथीके पहिले किताबमे हुनक देही धारणक एकटा संकेत एहिठाम भेट रहल अछि। संतोष होइत जे देखियौ जिनका हम मानै छियै वह पिता परमेश्वर याकूबोक संग छलाह, इब्राहिमोके संग छलाह आ ईसाकोक संग छलाह आ जतेक ओहि कालक मनुख छलै हुनको संग ओ छलाह। तैँ पिता परमेश्वर सबके रक्षा करलखिन तऽ अहाँके रक्षा ओ किएक नहि करताह, किएक तऽ एहि बातसँ संतोष अहूँके भऽ जायत। आब मान लियौ जँ संतोष अहाँके जिनगीमे अछि, अर्थात पिताक प्रेमक संतोष जँ अछि, तऽ निश्चित रूपेण जेना पिता परमेश्वर याकूबके माफ कऽ देलखिन, अहूँके माफ कऽ देथिन, किएक तऽ पिता परमेश्वर माफी करैवला परमेश्वर छथि। ओ करुणाके सागर, दयाके सागर, कृपाके सागर छथि। मुदा जँ अहाँ ओहि कृपा सागरक मे डुबकी लगाबैके इच्छा राखै छी तऽ एहि बातसँ अहाँ संतोष करब जे पिता परमेश्वर अहाँके प्रेमसँ, अहाँके कृपासँ कहियो अलग नहि भऽ सकै छथिन। याकूब तऽ एहि बातक बुझि गेलखिन जे आब हमरा की करबाक अछि, अर्थात आब ओ सिद्धताक दिस बढ़नाइ आरम्भ कऽ देलखिन। ई एकटा बड नीक बात एहि अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी। पहिल बात तऽ छल जे दोनो भायमे आब मिल्लत भऽ गेलनि, मेल मिलाप भऽ गेलनि। मुदा दोसर बात जे देखै छी ओ सिद्धताक दिस आगाँ बढ़नाइ आरम्भ कऽ देलखिन। इहो एकटा बड नीक बात एहि अध्यायमे बतायल गेल छैक, जाहिके विषयमे हम अहाँके पहिनहिए कहने छलहुँ हेँ कि दोनो भायके एहि अध्यायमे भेँट भऽ गेल छनि। मुदा प्रभु यीशु मसीह अहूँसँ खूब प्रेम राखै छथि, एहिमे सन्देह नहि थिक। जँ अहाँ सन्देह करैवला मनुख छी तऽ हम अहाँसँ कहब कि अहाँ सन्देह करैवला मनुख नहि बनू। सन्देह करैसँ अहाँके किछो नहि भेटत, किएक तऽ एहि तरहक स्वभाव शुरू शुरूमे आरम्भक समयमे याकूबोक रहनि, एसावोक रहनि, तैँ दोनो भाय दू दिस चलि गेल छलाह, एक दिस नहि गेल छलाह। एना कहियौ एहिठाम एहि बातक प्रमाणिकता होइत अछि कि प्रभु यीशु मसीह अहूँसँ प्रेम करै छथि, किएक तऽ जे प्रभु यीशु मसीह याकूबक छलाह वएह प्रभु अहूँके छथि, जे प्रभु ईसाकक छलाह वएह प्रभु अहूँके छथि, जे प्रभु ईसाकक छलाह, जे प्रभु इब्राहिमक छलाह, जेना हम शुरुएसँ कहैत छी, वएह प्रभु अहूँके छथि, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा आजुक बात बुझबाक लेल ई बात जरूरी अछि जे दोनो भायमे जे मिल्लत भेलैक ई बहुत महान बात भेलै। एहि बातक हमरा लोकनि अपनो जिनगीमे लागू करि सकलहुँ हेँ, जाहिसँ पिता परमेश्वरक प्रेमक बुझि कऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ि सकी। एहिठाम एकटा बात जे धीरजवन्त अछि ओ बात थिक कि दोनो भाय एते दिनक बाद मिललाक बादो कोनो तरहक असंतोष व्यक्त नहि करैत छथि, मुदा एक दोसर गोटेसँ गलामे मिल कऽ एना कहियो काननाइ आरम्भ कऽ दैत छथिन। ई एकटा हृदय विदारक घटना अछि, अर्थात एतेक नीक घटना अछि जाहिसँ हमरो लोकनि बहुत किछु सीख सकलहुँ हेँ। प्रभुक प्रेमसँ केओ अहाँके वंचित नहि करत जँ अहाँ हुनकासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छी। सम्पूर्ण संसार अहाँके छोड़ि देत, मुदा परमेश्वर कहियो अहाँके नहि छोड़त। जेना कि ओ याकूबके नहि छोड़लखिन, एहि तरह अहूँके नहि छोड़थिन। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। मुदा हम कहब आजुक कार्यक्रमसँ, आजुक बाइबिल अध्ययनसँ अहाँ जे किछु सिखलहुँ हेँ हमरा एहिठाम पाती लिखब, हमरा बिसरायब नहि, किएक तऽ हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहैत छी। तहन हमरा विदा दिअ। अपन भायके नमस्कार एक बार फेर स्वीकार करू। प्रभु यीशु मसीहके प्रेम, हुनक दया आ करुणा सदिखिन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।